हमसभ धधा कऽ आबि गेलहुँ सबसँ पहिले एम्हर टहलि रहल छी। आहा, अभी हवा आबि रहल यऽ, आनन्दमय छै, बुझलियै ने? की? अपन गाड़ी में बस एतने टा छी जे हँ छियै। तीन चारि टा छी, एकदम पूरा एकदम फैल चलहुँ यऽ। चलू आब एकरामे जा की करबै, एखन जा रहल छियै इएह खा लेतै न्यूज चंपारण हंडी मटन राखी हंडा मटन, एकरासँ की मतलब की। चलू, अपन सब गाड़ी एतऽ लगा देलकै। हमसब ओतऽ रुकलियै, ई सब एते रोकि देलकै। देखियौ, सब आदमी उतरि गेलै, देख रहल छियै एकदम टंकी सब खाली करल। देखियौ, केओ केओ खालियो कर रहल छै। देखियौ, एक लाइन से एतऽ से लए कऽ ओतऽ तक सिस्टम तगड़ा छै। अरे जे छुटलै ओ अपने एते खोजला खोजला, नाम पता लोकेशन अपने ओकरा भेज दे व्हाट्सएप पर। चलू अपना सब। विक्रम भाईजी चिकरि देबै, एते कंठमे आवाज छै ने, पहुँच जेतै। चल, डीजे गाड़ी के इंतजार में रहिए हम सब, आबि गेल छै। चलू आब एतऽ से विदा हेबै, आब एकरे इंतजार में रहिए। अखन पहुँच गेल छी, बुझलियै ने? बस कनि दूर बचलै, डीजे वाला गाड़ी आबि गेल छै। एतऽ से नाचले आबि जेतै रात। आब नाचे नाचे आराम से हम बैसल रहब, खायब अहाँ सब। अखन पहुँच चुकल छी, देख रहल छियै शानदार मंदिर छै, डिजाइन देखबै छी। इएह मंदिर पे एलियै, गोर लग एलियै, गोर लागल। देखियौ बनावट, देखियौ की लाजवाब छै। पहुँच गेल छी, देखियौ पहुँच गेल छियै, देख रहल छियै पूरा एकदम फटक्का के सब लगा देलकै लड़ी। देखियौ, देखियै, लात मार दी, लात मार दी ओकरामे, लात मारले चल। दै दै दै, लगा लगा लगा, रख रख रख। जी सब बस बाढ़ के बीच में फोड़ देलक फटक्का। देखियौ, ए देखियौ। चलू आब पता नहि कते दूर छै एतऽसँ, एतऽसँ करीब 10-15 मिनट छै। देखै छियै, पूरा एकदम लड़ी लगा देलक। एतऽसँ छै शुरू, बहुत दूर पहलिए हमसब। देखियौ, दुनू एके बेर शुरू करि देलकै लगाना। ई सब अगत्ती एक नंबर के छै, देखै छियै? हे देखियौ, बीच मे ओ फोड़ रहल छै। भाग भाग, हे रे भाग रे, बड़ गाय। चलू चलू, भाग ले। ए! अरे बहादुर, बारे बहादुर। ए कुमार सानू रे, वारे बहादुर, वारे बहादुर। धुआं धुआं करि देलकै, देखै छियै? देखियौ, हम सब पहुँच गेल छियै, देख रहल छियै भाईजी सब आबि गेल छी। कार्यक्रम शुरू छै गीत संगीत के। देखियौ, कार्यक्रम शुरू छै गीत संगीत के। प्रणाम करै छी और भारत बहुत छंद से रहे हमर सबके महफिल में पढ़ाई कर रहल बड़ा सुंदर गीत। सखी या मोर प्राण रे, मोरा अंगना उगि गेले चाँद रे, मोरा अंगना उगि गेले चाँद, मोरा अंगना उगि गेले चाँद, मोरा अंगना उगि गेले चाँद रे, मोरा अंगना उगि गेले चाँद रे, मोरा अंगना उगि गेले चाँद। नाश्ता पानी चाय सब भऽ गेलै, बुझलियै ने? कनि गीत तीत बाजै रहै तऽ एन्जॉय ले रहियै। आब आब चलू अभिनंदन पत्र पढ़ते से देखबै छी। अहाँके चाय नाश्ता सब कंप्लीट भऽ गेल छै। आगंतुक दऽ रहल छै सबके। देखियौ एम्हर पढ़ि रहलैए। हम अहाँके अभिनंदन के लेल हाजिर छौ। प्रथम पूज्य गणपति के स्मरण करते हुए देखियौ अहाँ सब पढ़ि लियौ। देखै छियै अभिनंदन पूरा एकदम हम करब। मैथिलीमे लिखल छै। देखियौ गजाननं भूतगणादिसेवितं कपत्थचारुफलभाक्षणं उमासुतं शोक विनाशकारकं। आब समैध के सम्मान भऽ रहल छै, बुझलियै? त्रुटि होइत हमरा से निश्चित करबै क्षमादान। प्रिय पाहुन, मिथिला पाग। अपने परम महान, हम अकिंचन और निदान, कथी से करी अहाँके सम्मान? परमादर्श परम प्रिय प्रतिपल भटकि आयत अछि। हे सत्यम स्वरूप समवेत अभ्यागत खोलि लियौ बौआ। हँ। कुरु मे अहाँ मिथिला देवा पाग पहिनू। समैध मिलान करू। सर्वकार्येषु सर्वदा। लेटसँ पहुँचलहुँ, रातिके मधुर बेला भऽ गेल, लेकिन एतौका जे स्वागत देखलहुँ और स्वागतके संग संग जे मिथिलाक परंपरा, मिथिलाक संस्कृतिमे संगीत, गीत नाद सब किछु भेटल, एहिसँ हम समस्त बारातगण गदगद छी, आनंदित छी और अपने सब सारात लोकनिक हार्दिक अभिनंदन करैत छी और हे विधना लगाओल जोड़े केहन बेजोड़, हे विधना लगाओ, विधना लगाओल जोड़े। सरस सिनेह डोर हे, विधना लगाओल जोड़ी केहन बेजोड़, हे विधना लगाओल जोड़ी। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर, हे विधना लगाओल जोड़ी। चलू इम्हर कनिटा हे रे व्यवस्था सब भोजन भात के रहे। इम्हर देखियौ, देख देख, हमर पैघ भैयारी, हमरे नाम छै हिनको, सेम सेम बाबू बाबू। हमरे नाम पर हिनकर नाम राखल गेलै। आब उ कहियो कि हमर कहियो सबसे काबिल भाई भेलखिन। एकरा पर अहाँ सब कनिटा कृपा करू। चलू, आब पहिले मौज भात पर फोकस करू, तकर बाद ई सब गप फोकस तऽ हेतै। करबे करबै, लेकिन हमर भाई के सफल बनाबू। बहुत जोर से भूख ई लागि हमर गेलै। प्राउड भेलै। 12:30 बजे गेलै। बिल्कुल अल्टर टाइम भए गेल। बहुत ज्यादा। जरूरी छै। चलू, घिचिए देबै। पहट देना। हाँ, एकदम छोड़ना नहीं छै। की सौरभ? हाँ, बिल्कुल नहीं छोड़े। हाँ, लेकिन जैकेट चेंज कर दिए लॉरेंस नहीं वाला। चलू, आब देखै छियै व्यवस्था भेलै कि नहि भेलै, बैसे तैसे। एकदम एकदम, चलू।